सरकार आ स्वतंत्र मधेश गठबंधन बीच 11 बुंदा के सहमति भेल अछि। सहमति में देश के अखंडता कायम राखल से लऽ कऽ नेता कार्यकर्ता के रिहा धैरक बात कयल गेल अछि। की की छै सहमति में? नेपाल सरकार आ स्वतंत्र मधेश गठबंधन बीच 11 बुंदा के सहमति भेल अछि। शुक्र दिन काठमांडू में भेल राजनीतिक सहमति घोषणा संबोधन कार्यक्रम में सरकारक दिस सँ गृह मंत्री राम बहादुर थापा आ गठबंधनक दिस सँ डॉक्टर सी के राउत हस्ताक्षर केने अछि। की की छै सहमति में? बुंदा नंबर 1, संघीय लोकतांत्रिक गणतंत्र नेपाल एक स्वतंत्र, स्वाधीन, सार्वभौम सत्ता संपन्न अविभाज्य राष्ट्र अछि। नेपाल राष्ट्रक स्वतंत्रता, स्वाधीनता, सार्वभौम सत्ता आ अखंडता के रक्षा करब प्रत्येक नेपाली के कर्तव्य अछि। बुंदा नंबर 2, हम सब अपन राजनीतिक, सामाजिक, आर्थिक लगायत उद्देश्य सब प्राप्ति के लेल शांतिपूर्ण एवं लोकतांत्रिक बाट सँ आगा बढ़ऽ पड़त, ई मान्यता में दृढ़ छी। नेपालक संविधान में प्रयुक्त जनता में निहित सार्वभौम अधिकारक प्रयोग करैत तराई मधेश लगायत देशक कतेको स्थान में रहल असंतुष्टि सबके जन अभिमत में आधारित लोकतांत्रिक विधि सँ समाधान करऽ सहमत भेल छी। बुंदा नंबर 3, लोकतंत्र में मतभेद सब भ सकैए, मुदा ओहि सब प्रति राज्य, राजनीतिक दल आ आम नागरिक सहिष्णु होबऽ पड़त आ एहन मतभेद सभक समाधान सेहो लोकतांत्रिक विधिये सँ करऽ पड़त, ई मान्यता में दृढ़ छी। बुंदा नंबर 4, सामाजिक न्याय, समानता आ सद्भाव हमर सभक सझिया उद्देश्य अछि। हम सब तराई मधेश लगायत समग्र राष्ट्रक जनता के राजनीतिक, आर्थिक आ सामाजिक दृष्टि सँ अधिकार संपन्न बनाबऽ आ तराई मधेश लगायत समग्र देशक विकास के द्रुत गति में आगा बढ़ाबऽ प्रतिबद्ध छी। तहिना कऽ संविधान प्रदत्त नेपाली जनता के सार्वभौम अधिकार, स्वायत्तता आ स्वशासनक अधिकार के आत्मसात करऽ आ तराई मधेश लगायत समग्र देशमे सुशासन कायम करैत समानता आ समाजवाद तरफ अग्रसर होबऽ प्रतिबद्ध छी। बुंदा नंबर 5, स्वतंत्र मधेश गठबंधनक नेता तथा कार्यकर्ता सब ऊपर लगाओल गेल राज्य विरुद्धक अपराध लगायत संपूर्ण राजनीतिक मुद्दा सब फिर्ता लेल जायत आ हिरासत वा कारागार में रहल संपूर्ण नेता तथा कार्यकर्ता सबके निशर्त रिहा कयल जायत। बुंदा नंबर 6, स्वतंत्र मधेश गठबंधन आ एकर नेता आ कार्यकर्ता द्वारा एहिसँ पहिने तैयार कयल गेल आ पहिने प्रचार कयल गेल किताब, पर्चा, पंपलेट, घोषणा पत्र, गीत, नक्शा, नारा, झंडा, ऑनलाइन सामग्री आदि के भविष्य में कार्रवाई के विषय नहि बनाओल जायत। अगिला दिन में संविधानक व्यवस्था आ एहि सहमति प्रतिकूल के प्रचार सामग्री सब उत्पादन आ वितरण नहि कयल जायत। बुंदा नंबर 7, स्वतंत्र मधेश गठबंधनक नेता, कार्यकर्ता आ समर्थक सबके नेपालक संविधान प्रदत्त अधिकारक प्रयोग करैत नेपाल भीतर बसोबास करऽ, जीविकोपार्जन करऽ, संघ संस्था वा पार्टी खोलऽ वा संगठित भऽ कऽ मूलधारक राजनीति करऽ कोनो किसिमक अवरोध खड़ा नहि कयल जायत आ एहन क्रियाकलाप कयला पर राज्य द्वारा कोनो प्रकारक कार्यवाही नहि कयल जायत। बुंदा नंबर 8, 2075 साल भादो 15 गते नेपाल प्रहरी के हिरासत में मृत्यु भेल स्वतंत्र मधेश गठबंधनक बांके जिला संयोजक राम मनोहर यादव के परिवार के राज्य के दिस सँ उचित क्षतिपूर्ति के संगी परिवारक एक सदस्य के रोजगारी के व्यवस्था कयल जायत। बुंदा नंबर 9, स्वतंत्र मधेश गठबंधनक आयोजना में संचालित आंदोलन के क्रम में घायल भेल सभक इलाजक जिम्मा सरकार लेत। बुंदा नंबर 10, स्वतंत्र मधेश गठबंधनक नेता तथा कार्यकर्ता सब में रहल ज्ञान, लूरि ढंग आ सामर्थ्य के तराई मधेश लगायत समग्र देशक जनता आ राष्ट्रक शांतिपूर्ण एवं लोकतांत्रिक विकास आ खुशहाली के लेल नया ऊंचाई के साथ सदुपयोग करऽ आ सरकारक दिस सँ स्वतंत्र मधेश गठबंधन प्रति लोकतांत्रिक राजनीतिक शक्ति के रूप में व्यवहार करऽ सहमत भेल छी। बुंदा नंबर 11, ई सहमति आइए के मिति सँ लागू हैत। एना कऽ सरकार आ स्वतंत्र मधेश गठबंधनक संयोजक डॉक्टर सी के राउत बीच 11 बुंदा के सहमति भेल छै। अपन टेलीविजनक लेल अजय शाह, शिवाली।